दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली। एकटा प्रतीक्षा के घड़ी समाप्त भऽ रहल छै जे सन 2018 के दिसंबर से कंटिन्यू सुनऽ में आबै छलै। रेल जनकपुर धाम में रेल कहिया एतै? बीतल 5 साल से रेल बंद छै। अतः ब्रॉडगेज निर्माण भेल छै, बड़ी लाइन जकरा कहल जाइ छै ओ निर्माण भऽ रहल छलै। निर्माण भेला सेहो करीब 2 साल भऽ चुकल छै, लेकिन रेल कहिया एतै कोनो अता पता नहि छलै। ओना तऽ एहि बीचमे बहुत किसिमसँ हल्ला भेलै, कहियो विवाह पंचमीमे एतै, कहियो एहि विवाह पंचमीमे तऽ कहियो ओहि विवाह पंचमीमे, कहियो अगहनमे एतै, कहियो दिसम्बरमे एतै तऽ कहियो नवम्बरमे एतै। एहन किसिमके बहुत डेट सब फेल भेलै, लेकिन आब प्रतीक्षाके घड़ी समाप्त भऽ रहल छै। रेल आबि रहल छै बहुत जल्दी। कहिया आबि रहल छै एहि विषयमे चर्चा करब। अखन प्रत्यक्ष जुड़ल छै रेल विभागके महानिर्देशक बलराम मिश्रा। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। बलराम जी, कार्यक्रममे स्वागत छै। धन्यवाद। सबसँ पहिल प्रश्न, जनकपुर धाममे रेल कहिया चलि एतै? हमरा अपना टीवी में मौका देबऽ के लेल बहुत बहुत धन्यवाद है अहाँके। किछु नरेशन अहाँके हम सुनलहुँ। रेल आबऽ के जे भेलै ओकर समझौते भेल छलै अहाँके मई 2019 में। तकरा बाद ओकर विभिन्न प्रोसेससँ ट्रेन एकदम अपना शेड्यूल टाइम में बनलै। ओ ट्रेन आबि कऽ विगत 5 से 6 महीना तक हाजीपुर सोनपुर में पार्क कयल गेल छलै विभिन्न कोरोना के काल के चलते। और अखन हमसब भारत सरकार, नेपाल सरकार, रेलवे विभाग, ओहिठाम के रेलवे बोर्ड एकटा सहमति कऽ कऽ कि जल्दी से जल्दी ट्रेन संचालन करी, से अब सरकार के निर्णय भेलै। और अहाँ कहली जे 2 साल पहिने ट्रैक बनि गेल रहै, से बात नहि छै। ट्रैक अखन तक 100% कम्प्लीट तऽ पिछलो साल तक जस्ट भेलै, अखन तक हमरा सबके हैंड ओवर नहि भेल छलै। अब हैंड ओवर हेतै। अब जे छै से रेल संचालन के जे सम्पूर्ण प्रक्रिया पूरा भऽ गेल छै, ट्रैक बनि गेल छै, रेल ट्रेन 2 सेट खरीद भऽ कऽ आबऽ के क्रम में अछि। और हम अहाँ सबके टेलीविजन के मार्फत से जनता के की एश्योर करऽ चाहै छी जे अगर बहुत बाधा विघ्न नहि भेलै तऽ एहि हफ्ता में ओ 2 सेट ट्रेन जे छै से जनकपुर धाम पहुँच जायत। एहि हफ्ता के भीतर में? एहि हफ्ता के भीतर। अच्छा, ये रेल कतऽ छै अखन, कोन ठाम में छै? जेनाकि चेन्नई में बनलै रेल जी। ट्रेन बनलै अहाँके इंटीग्रल कोच फैक्ट्री मद्रास में जी। और एकर नेपाल सरकार के कैबिनेट के निर्णय अनुसार G to G government to government प्रक्रिया में ई भारत सरकार के एम्बेसी द्वारा जे भारतीय रेलवे बोर्ड जे छै से तोकलखिन एकटा कंपनी नाम छै कोंकण रेलवे कॉर्पोरेशन KRCL, जे हमरा सबके फैक्ट्री से लाबि कऽ देबऽ वाला छै। और हुनकर पूरा टीम सब तैयार छै। ट्रेन अखन सोनपुर में छै और ओ ट्रेन आइ से तऽ बिहार पहुंच गेल छै ट्रेन? नहीं, बिहार पहुंचला 6 महीना भऽ गेल, 5 से 6 महीना भऽ गेल। तऽ ओ जे ट्रेन अहाँके देख रहल छी, इहे ट्रेन छै जे बनला एकरा 5 6 7 8 7 महीना पहिने बनि गेल रहै मद्रास कोच फैक्ट्री में। और ओ ट्रेन अखन सोनपुर में खड़ा है और संभवतः आइ ओहिठाम से चलत या काल्हि चलत और एहि हफ्ता के भीतर में जनकपुर पहुंच जायत। दुनू ट्रेन? दुनू ट्रेन, दुनू ट्रेन एहि हफ्ता के भीतर में जनकपुर पहुंच जेतै। आब जनकपुर पहुंच जेतै अपने कहि रहल छियै कि आशा करी एहि बेर के जे अपने सबके एकटा प्रतिबद्धता छै, एकटा आश्वासन छै, से फेल नहि हुए। कि एहिसँ पहिलो कए बेर फेल भऽ चुकल छै। अपने जाहि हिसाबसँ कहि रहल छियै पूरा कि एहि हफ्ता के भीतर में चलि एतै, अपने तऽ इहो कहि रहल छियै काल्हि आइ नहि तऽ काल्हि चलबे करतै, ओहिसँ चलतै आ एतै। आब एकटा बड़का प्रश्न, रेल तऽ चलि एतै, आब संचालन कहिया हेतै? अहाँके टेलीविजन मार्फत हम जनता के की जानकारी कराबऽ चाहै छी। अब अहाँके ट्रेन चलऽ के लेल 2-3 टा चीज जरूरी छलै। एकटा भेलै जे इंफ्रास्ट्रक्चर बनऽ के, जे बनि गेल छै, हमहूँ कहि रहल छी जयनगर जनकपुर कुर्था तक के ट्रेन लगभग लगभग कम्प्लीट छै। ओहिमे जनता सब किछु सामान सब जे डिस्टर्ब कऽ देने छथिन, तोड़ फोड़ कऽ देने, ओहो बनि रहल छै। और ट्रेन खरीद भऽ गेल, ट्रेन आबि रहल छै। अब रहि गेलै मैन पावर, ओकरो लेल भारत सरकार से आबऽ वाला मैन पावर के बारे में बात भऽ चुकल छै, भऽ रहल छै। नेपाल के तरफ से सब कर्मचारी इंडिया से लऽ कऽ हमसब चलेबै तऽ ट्रेन नहि चलाओल हैत, बहुत महंगा छै भारतीय कर्मचारी के पालन। ओहि लेल नेपाल सरकार अपन निर्णय कऽ कऽ 200 कर्मचारी के एकर टोटल आवश्यकता छै, जाहि मध्य अखन 26 टा भारत सरकार के तरफ से किछु दिन तक लेल रहतै विज्ञ कर्मचारी, जे हमसब अखन तैयार नहि कऽ सकै छी, और बाकी कर्मचारी के हक में आवश्यकता अनुसार एकर विज्ञापन हेतै। जाहि क्रम में विगत 2-3 दिन अगाडि गोरखा पत्र में 130 विज्ञापन समेत भऽ चुकल छै जी, भऽ चुकल। तब अहाँके अब हम की एश्योर करऽ चाहै छी जे ट्रेन के लीक तैयार भऽ गेलै, ट्रेन आबि गेलै, और मैन पावर के बारे में सेहो भारत से आबऽ वाला जे मैन पावर छै हुनको सबके बारे में वार्ता भऽ रहल छै। नेपाली कर्मचारी के भरना के सेहो प्रोसेस सब शुरू भऽ गेल छै। तऽ हमरा जतेक अपन लगैया अनुमानित हिसाब से 1 से 2 महीना के भीतर में ट्रेन संचालन करऽ के हमसब अब प्रयास करब। अब अहाँ जे कहलियै जनता के विवाह पंचमी कएटा फेल भेलै, ई विवाह पंचमी फेल नहि भऽ गेल, ई विवाह पंचमी फेल नहि हेतै से अपने कहि रहल छी। जेनाकि हम कहली ने अपने के 1.5-2 साल के करीब पहिले ही से हल्ला तऽ एकटा चलै छलैया, अपने इहो कहली कि तैयारिए नहि भेल रहै, ई वास्तव में तैयारी आब कम्प्लीट भेलै से अपने कहि रहल छियै? नहि, हम ई बात कहलहुँ हँ जी। पहिल जे 2 साल पहिने विवाह पंचमी में ट्रेन उद्घाटन के जे बात रहे ओ की रहे अहाँके जे भारत के ट्रेन आबि के एक दिन उद्घाटन कऽ देतै और ओ 2 दिन 4 दिन देखा के चलि जेतै, तऽ से तऽ ओ कऽ के तऽ कोनो मतलब नहि रहै ने अहाँके। ओ तऽ उद्घाटन जे उद्घाटन करब तऽ कहियो कयल जा सकै छलै। हमसब अखन एहि स्टेज में पहुँचलहुँ हँ, ई सब तैयारी जे बीच में लगलै हँ, जब ट्रेन सेवा सुचारू हेतै, जहिया से चलतै तहिया से बंद नहि हेतै, ई लगातार चले, जनता के टोटल सुविधा होय, कंटिन्यू चलाबी, कंटिन्यू चलाबी ताहिके लेल जी। उद्घाटन करे के लेल अहाँ जे पहिने कहने रही ओ सब चीज अब कनिक हम ओहि बारे में नहीं जायब। ओहि टाइम में सेहो सुनने रही जब इंडिया के कोनो ट्रेन आबि के हाजीपुर में सोनपुर में राखल गेल रहे एते उद्घाटन करते, आ ओकर कोनो ऑथेंटिसिटी हमरा सबके पास नहीं रहे। मीडिया में ई बात सब बहुत चललै। हम जे बात कहब जे हमरा तैयारी से कहब, अब अखन हमर तैयारी पूरा भऽ गेलै, ट्रेन आबि रहल है। अब काल्हि हम ई कहै के साथ हम की कहै छी, अहाँ प्रसारण करब तब काल्हि परसू में ट्रेन अगर नहीं एतै तऽ हम झूठा भेलहुँ, आबि गेलै तऽ हम सच्चा भेलहुँ। कर्मचारी के विज्ञापन भऽ गेलै, भारत से आबऽ वाला कर्मचारी के संबंध में सब पत्राचार भऽ के सेहो एकटा स्टेज में बात पहुँचल छै कि ओहो फाइनल भऽ गेल छै। तऽ ट्रेन संचालन के लेल मैन पावर मात्रे कमी छलै, जकरो भी व्यवस्थापन अब हमसब करऽ के लेल एकदम दक्षित भऽ के लागल छी। ताहि लेल अब जतेक अब ठेके 1 2 3 कहऽ पड़े तऽ की की तैयारी हो बाकी छै? जेनाकि एकटा मानि लू कि एहि हफ्ता भीतर में ट्रेन चलि एतै, आब रहल संचालन के बात, संचालन अपने कहलियै 2 महीना भीतर संचालन भऽ जेतै। एकटा जनशक्ति के बात के लिए, ताहिके बाद पूर्वाधार में किछु बाकी छै आब की भऽ गेल छै कम्प्लीट? पूर्वाधार के तैयारी तऽ भऽ गेल छै, लेकिन ओहिमे किछु जे एहि बीच में ट्रेन के सेवा संचालन नहि भेला के चलते या पब्लिक के अवेयरनेस भेला के चलते ट्रेन के जे फिक्स कयल जे क्लिप होइ छै ओ हजारो संख्या में ओहिठाम के जनता के अहाँ सबके मीडिया मार्फत हम की रिक्वेस्ट करै छी, कनि जानकारी ज्ञानवर्धक प्रोग्रामो हुअ के चाही कि ट्रेन के जे लीक छै, जते संपत्ति छै जनता के छै, ओकर सुरक्षा करे सब ठाम जनता सरकार नहीं रहि सकै। ताहि लेल ओहिमे के जे कोनो भी सामान चोरी होइ छै स्टेशन में या रेलवे के लीक में, स्थानीय निकाय स्थानीय सरकार छथिन सब ठाम सरकार, जेना हम एहिठाम सरकार के निकाय छी तहिना स्थानीय निकाय में प्रत्येक निकाय में सरकार छै। सरकार के अहाँ सबके मार्फत हम की रिक्वेस्ट करऽ चाहै छी जे रेलवे के सुरक्षा करू, तहने ट्रेन सेवा सुचारू रूप से मतलब निर्बाध रूप में चलत। ताहि लेल एकरा लेल अहाँ सबके माध्यम से कनि एकरा प्रचार प्रसार करू जे रेल के एको गो क्लिप जे अगर चोरी भऽ जाइ छै तऽ रेल के सुरक्षा के बड़का थ्रेट भऽ जाइ छै। ओकर अगर सिग्नलिंग के समस्या भऽ गेलै, ओकर अहाँके कथी कहै छै स्टेशन के कोनो सामान चोरी भऽ गेलै या स्टेशन के जे गेट सब छै ओकर फिक्सर सब छै से चोरी भऽ गेलै, तऽ ओहिमे ट्रेन चलेनाइ बहुत मुश्किल भऽ जेतै, चलेतै तऽ असुरक्षित भऽ जेतै, तऽ जनता के जीवजान से खेलनाइ वाला बात भऽ गेलै। ताहि लेल एहिमे सब लोकके सहयोग आवश्यक छै जे ट्रेन सेवा केना कंटिन्यूअस होय, निर्बाध रूपमे चले, सुरक्षित तरीका ले चले। सरकार बना देलकै, सरकार चलेतै, लेकिन जनता के सहयोग बिना ई कंटिन्यूअसली निर्बाध रूपमे सुरक्षित तरीका से नहि चलि सकै। एकटा तऽ अपने कहली कि जनता सबके सेहो सचेत हुअ पड़लै। जेनाकि एहि बीचके बात करी तऽ किछु विलम्ब भेलाके कारणसँ हो या जे कारणसँ हो, या सुरक्षा ओहि अनुसार देबऽ नहि सकऽके कारणसँ सेहो भऽ सकै छै कि सामान सब ओहिसँ चोरी भऽ गेल छै, से अवस्था छै। तऽ ई एकटा अपने कहबे केलियै। आ दोसर बात जे अगर ट्रेन जे अखन एकटा तऽ अपने कहलियै भौतिक संरचनामे तऽ पड़ि जाइ छै, अगर सामान अगर चोरी भेल छै तऽ ओ तऽ आनऽ पड़लै, फेर ओकरा जड़ान करऽ पड़लै, यावत बात सब छै। एकटा विलम्ब होबऽके कारण इहो भऽ सकै छै जे अपने कहलियै कि 2 महीना आओर टाइम लगतै। एकटा जनशक्ति ओहिके लेल विज्ञापन भऽ चुकल छै, भरना हेतै। एकटा कानूनी अड़चन सेहो कहल जाइ छै, कानूनी रूपसँ कतेक तैयार भऽ गेल छै रेलवे विभाग? एहि बारेमे हम अहाँके की रिक्वेस्ट करब, नेपाल सरकार नेपाल रेलवे एक्ट ऑलरेडी संसद में टेबुल भऽ चुकल छै और ई एकदम सरकार के प्रायोरिटी में छै। ओहिमे रेल के सेवा संचालन करे के लेल ओहिमे सब चीज कानूनी व्यवस्था सब राखल गेल। अब चूँकि अखन संसद नहीं छै ताहि आइए पास है काल्हि पास है से हम नहीं कहि सकै छी, लेकिन हम सब एहि बीच में हमर मंत्रालय कानून मंत्रालय बैस के की छलफल केली जे ट्रेन संचालन करे के लेल जे कानूनी प्रावधान छै ओकरा जल्दी से जल्दी लायल जाय। तऽ ओकरा कानून बनाबऽ के 2-3 टा प्रक्रिया छै। एकटा छै जे अहाँके संसद से पारित भऽ के राष्ट्रपति जे प्रमाणित होइ छै तहन कानून बनै छै, राष्ट्रपति निकलै छै तहन कानून बनै छै। दोसर एकटा छै अहाँके संविधाने मे व्यवस्था, सरकार के जे दोसर रास्ता छै संसद नहि छै तऽ ओकरा अध्यादेश के रूप में लायल। ओहू बारे में ओहि दिन कानून मंत्री, हमर सबके भौतिक पूर्वाधार से यातायात मंत्री, हमर सबके मंत्रालय के पूरा वरिष्ठ पदाधिकारी, कानून मंत्रालय के वरिष्ठ पदाधिकारी सब बीच में छलफल भऽ कऽ इहो बात में एकटा भेल छै जे ओहिमे कानूनी नियमित रूप नियम कानून के परिपालना करैत जल्दी से जल्दी अगर संसद में विलम्ब छै तऽ एकरा अध्यादेश के रूप में लायल जा सकी कि नहीं लायल जा सकी, इहो बहस भऽ कऽ दुनू मंत्रालय एहिमे काज कर रहल छै। ताहि लए हमरा जतेक आशा अछि जे अहाँके जाबत हम आओर सब तैयारी करब, मैन पावर के बजट के तैयारी भऽ चुकल छै। अहाँके हम एकटा चीज की कहऽ चाहब, नेपाल रेलवे कंपनी रेलवे संचालन करै छलै से विगत में ओहे चलै छै, हमसब खाली हुनका सहयोग करी। तऽ ओहि कंपनी के भी जी एम साहब नियुक्त भऽ गेल छथि, हुनको कर्मचारी सब देखने हेबै, हुनके ऑफिस के नाम से एकर विज्ञापन छै। हुनका चाहे वाला शुरू के बजट 20-25 करोड़ ऑलरेडी नेपाल सरकार से उपलब्ध करा देल गेल छै जे ट्रेन के चलावे में कोनो विलम्ब नहीं हो। ताहि लेल पैसा, मशीन, रेलवे ट्रैक, कानून सबके व्यवस्थापन करे में सरकार एकदम दत्तचित भऽ के लागल है। ताहि लेल अब रेल सेवा संचालन में कोनो बहुत विलम्ब नहीं हुआ। मतलब अपने ई कहि रहल छी कि 2 महीना भीतर में कानूनी बात सब छै सेहो सलटिया जेतै, अध्यादेश क्या नहीं होय, कानून चलि जेतै से अपने कहि रहल छी। ओहू में छलफल भऽ रहल छै। अब ओहिमे कोनो बहुत अगर संवैधानिक अड़चन नहीं हेतै तऽ ई कानून के जे अथी छै अध्यादेश के रूप में लाबऽ के लेल दुनू मंत्रालय सहमत छै। जी, अब जनशक्ति के बात कयल जाय तऽ अपने कहली कि भारतीय जनशक्ति के आनल जा रहल छै, नेपाल के लेल तऽ विज्ञापन खोलल गेल छै करीब 129 गोटे के लेल छै। भारतसँ जे आबि रहल छै जनशक्ति, जे मुख्य जनशक्ति सब छै, जेनाकि ट्रेन चलाबऽवला व्यक्ति भेलै, ताहिके बाद ट्रेन मास्टर जे स्टेशन मास्टर कहल जाइ छै ने, तऽ ई जनशक्ति सब भारतसँ मंगाओल जा रहल छै, तऽ एहिके लेल की सब प्रयास भेलै एखन तक? एकर प्रयास की भेल छै जे ऑलरेडी हम सब भारत सरकार से बहुत लेवल में पत्राचार कऽ चुकल छै, भारत सरकार के प्रस्तावो हमरा सब लग आबि चुकल छै। एहि बीच में अहाँके विभिन्न लेवल के मीटिंग जे भी होइ छै दू सरकार के बीच में, एम्बेसी के बीच में राखि कऽ रेलवे बोर्ड, भारतीय परराष्ट्र मंत्रालय, संबंधित जे कर्मचारी देबऽ वाला कंपनी छै हुनका सबसे बातचीत भऽ चुकल छै। ओकर फाइनल मीटिंग किछु दिन के बाद हेतै, जेहो डेट अब लगल फाइनल छै अखन हम नहि कहि सकै छियै, डेट अखन टेंटेटिव मात्र छै। ओहिमे ई सब चीज ट्रेन के मरम्मत केना कयल जाय भविष्य में, ट्रैक के मरम्मत हमसब केना करबै, जे अखन भारत सरकार के आधुनिक सिस्टम सब बनल छै, किछु दिन जाबत हमर सबके मैन पावर तैयारी नहि हेतै ओहिसँ ताबत तक भारते के सहयोग हमरा सबके आवश्यक छै। तऽ ओहि सब चीज के लेल भी सब चीज मतलब कहू ने अखन अहाँ कहू जे अंडर प्रोसेस में सब चीज छै, ओकर फाइनलाइजेशन जे छै से जो हमरा सबके भारत से जे समझौता भेल छै ओहिमे ज्वाइंट वर्किंग ग्रुप के मीटिंग हेतै, ओहिमे ई सब चीज फाइनल होइ छै। ओकर तैयारी के काम अंतिम चरण में छै और किछु दिन के भीतर 10 से 15 दिन या 20 दिन के भीतर में ओकर मीटिंग ज्वाइंट वर्किंग ग्रुप के मीटिंग है, तो सब मोडेलिटीज, कर्मचारी, मरम्मत, ट्रैक, ई सब चीज के बारे में फाइनल हेतै और ओ चीज के समस्या भारतीय कर्मचारी कतेक हेतै, कोन मॉडल में हेतै, सब फाइनल ओही मीटिंग में हेतै। ताहि ओहि सब में बहुत विवाद नहीं छै। ओहो काम से जल्दी सलटिया जेतै से। सब अपना ट्रैक में चलि रहल छै। एहि लेल जनता के फाइनल प्रोडक्ट मात्रे देखाबऽ के छै, मीडिया ओहे देखै छै, लेकिन ओकरा से पहिले जे पूर्व तैयारी के काज छै ओ बहुत जबरदस्त ढंग से सब चलि रहल छै। हमसब बेंगलोर में वर्क कर रहल छी, तऽ ओहि हिसाब से अब ओहो काज सब अहाँके अंतिम अंतिम चरण में पहुँच गेल। जी, ई ट्रेन के नाम के विषय में बहुत चर्चा चलि रहल छै, ट्रेन के नाम की छै दुनू के? नहीं नहीं, आब केना छै ने, भारत में बनल ट्रेन के नाम भारत केना राखि सकै, ओ तऽ नेपाल सरकार के निर्णय करत। ओकर नहीं, जे कलर हिसाब तक से हमसब रंग रोगन जे कयल गेल छै तऽ नेपाल के झंडा के नहीं, नहीं। कलर ओहिमे प्रयोग कयल गेल छै, नामाकरण सेहो कयल गेल छै कि बाकी छै ओ? नहीं, नहीं, नामाकरण नहीं भेल छै। एकर अथी कलर जे भेलै नेपाल सरकार के निर्णय कऽ कऽ नेपालीपन झलके वाला कलर के हमसब एकरा हुनका सबके मतलब आइडिया देलियनि, ओहि हिसाब से ओकर कलर कऽ देल छथिन। नाम अखन नहि राखल गेल छै। ई अब नेपाल सरकार के अब अखन तऽ ट्रेन आबि रहल छै, अपना हिसाब से अगर किछु राखऽ पड़लै तऽ नेपाल सरकार अपना हिसाब से नाम राखि सकैए। तऽ नाम राखऽ के विषय में कोनो परामर्श भेल होय, जेनाकि जानकी नहि, अखन तऽ अबै छलैया, तऽ कोनो अखन तक ई हल्ला मात्रे छै या किछु चलि रहल छै नाम के विषय में? नहि, नहि, तऽ कोनो प्योरली हल्ला अछि। हमसब रेलवे के ट्रेन सेट के नाम राखऽ के अखन किछो प्रोसेस नहि चलनि, किछु सोचो नहि बनेने छी। अब ट्रेन आबि जाइ छै, संचालन के टाइम तक बहुत टाइम छै, ओहि टाइम में कोन ट्रेन के नाम की देल जाय या नहीं देल जाय। काल्हि के 20टा ट्रेन हेतै तऽ ओकर की नाम? 2टा ट्रेन से अहाँ कोनो नाम दऽ देबै, बाद में तऽ बहुते ट्रेन हेतै, तऽ ट्रेन के नाम तऽ आब ओकर अप डाउन एंड अथी से होइ छै। आब कोनो विशेष नाम देनाइ अगर जरूरी भेल तऽ नेपाल सरकार आवश्यक क्षमता करतै। ई ट्रेन के जे साइज के बात करी, ट्रेन केहन किसिम के ट्रेन छै? पहिले जे छलैया ओ कोयला वाला जे कहै छै तऽ ओहन ट्रेन छै कि ट्रेन के किसिम केहन छै, केहन आधुनिक ट्रेन छै, एहिमे कतेक यात्रु लोड कयल जा सकै छै, कएटा डिब्बा रहतै, एहि विषयमे कहल जाय। जे ट्रेन आबऽ लागल एकदम आधुनिकतम ट्रेन है। एकर नाम, एहि ट्रेन के टाइप जे छै ओकरा डेमो ट्रेन कहै छै, डीजल इलेक्ट्रीफाइड मल्टीपल यूनिट। ई डीजल से संचालन होइ छै। एहि ट्रेन में 5 कार सीट कहै छी हमसब, डबल इंजन छै आगा पाछा, ओहिमे एकटा कार जे छै ए सी कार सीट छै और बाकी जे छै नॉर्मल कार सीट छै। एहिमे सीटिंग कऽ कऽ 3 से 4 से आदमी एक बेर में जा सकै छै और ठाढ़ भऽ कऽ जे होइ छै सीटिंग जे पकड़ि के और कम्फर्टेबली 12 से 13 सए आदमी एहिमे एक बेर में ट्रैवलिंग कऽ सकै छै, कम्फर्टेबली ठाढ़ भऽ कऽ बैस। और एकर स्पीड जे छै से 110 किलोमीटर पर आवर तक जा सकैए। और जे हमर सबके ट्रैक डिजाइन है ओहो 100 किलोमीटर पर आवर तक ओहिमे ट्रेन पुरि सकैए। ताहि लेल अब लेकिन ई ट्रेन के स्ट्रेंथ बहुत छोट छै, ताहि लेल आब 100 किलोमीटर के स्पीड में तऽ गुड़ाबऽ के स्टेशने जल्दी आबि जेतै। आब ओकर अब डिजाइन अपन कयल जेतै, चलाबै बेर में कतेक स्पीड में कतेक तक चलानाइ एहिमे सेफर हेतै। एहि लेल कि बहुत ज्यादा लेवल क्रॉसिंग सेहो छै, ओहो देखऽ पड़लै। लेकिन सरासर जायके है तऽ जनकपुर से लऽ कऽ जयनगर पहुँचऽ में एकर मैक्सिमम टाइम जे छै से 20 मिनट में, किया तऽ 30 किलोमीटर छै, 100 किलोमीटर के ट्रेन 20 मिनट में जा सकै। कुर्था तक तऽ तैयारी भऽ चुकल छै ने, तऽ जयनगर से कुर्था तक चलतै ने? अखन तऽ बिजलपुरे तक तैयार भऽ रहल छै। अगर ई कोविड के प्रॉब्लम नहि रहितै तऽ अखने हमसब बिजलपुरे तक चल जैतियै, लेकिन अब बिजलपुरो तक के जे ट्रैक बनि रहल छै ओहो अहाँके अंतिम चरण में छै, तऽ 2-3 महीना में ओही ठाम तक ट्रेन पहुँच जेतै। ताहि हमसब उम्मीद करी कि अगर अगर दू 2 महीना महीना के भीतर में बिजलपुरा तक के अगर कंप्लीट भऽ जाइ छै तऽ भऽ सकै छै बिजलपुरे तक बिजलपुरा तक चलतै। चलतै, जयनगर से बिजलपुरा। रेल विस्तार के बात करी, जेना पूर्व पश्चिम रेल मार्ग बनाबऽ के बात सरकार योजना अनने छै, तऽ विस्तार के काज के गति जाहि हिसाबसँ शुरुआत कयल गेलै कि एतेक एकटा समय तोकल गेलै कि एना एना काज करऽ के छै, तऽ विस्तार जाहि हिसाबसँ भऽ रहल छै तऽ ठीक गतिमे जा रहल छै, तीव्र गतिमे काज भऽ रहल छै, से अपने कहि रहल छी कि ओहिमे विलम्ब भऽ रहल छै? अपनेके खुदके एनालिसिस की छै एहिमे? अहाँ एहि जयनगर जनकपुर कुर्था सेक्शन के बारे में बात केलहुँ या और नेपाल के नहीं, और विस्तार, और मतलब रेलवे जेना कि के बिजलपुरा तक तऽ भऽ गेलै, आ ओहिसँ अगाड़ियो जाके छै ने? जी। और ओहिसँ आगा के जे छै से बर्दीवास तक के एकर जगह अधिग्रहण के प्रोसेस सब चलि रहल छै और नेक्स्ट फेज में बर्दीवास तक जाय वाला छै। ई ट्रैक दोसर ट्रैक छै अहाँके एकर विराटनगर बथनाहा, ओकरो काज भऽ रहल छै। भारत सरकार के 5 ठाम में एहने समझौता भेल छै, जाहिमे पूरब तरफ एकटा काकड़बिछा से लऽ कऽ जलपाईगुड़ी, रुपैडीहा से नेपालगंज और नौतनमा से भैरहवा, ओहि सबके स्टडी के काज भऽ रहल छै। काठमांडू रक्सौल के भी अब किछु दिन में डीपीआर के काज शुरू है। काठमांडू केरू के भी अभी कोरोना के चलते लेट एने, तो डीपीआर के काज शुरू भऽ गेल रहितै अखन। और पूर्व पश्चिम विद्युतीय रेल मार्ग 1000 किलोमीटर के डीपीआर भऽ कऽ बर्दीवास से निजगढ़ खंड में हमसब काजे सब तरह के शुरू कऽ देने छियै। एहि साल नेपाल सरकार के नीति कार्यक्रम अनुसार हमसब काकड़ भिक्षा से इनरवा खंड के काज अगाडि बढ़े के क्रम में छी हमसब। अखन जगह अधिग्रहण सबके काज भऽ रहल छै, टेंडरिंग के। आब एकटा इहो कहल जाइ छै कि मुख्य रूपसँ जगह अधिग्रहण में बहुत समस्या आबै छै, चाहे सड़क विस्तार के बात हुए या रेल विस्तार के बात हुए, तऽ कतेक सहज भऽ रहल छै अखन, केना छै कि समस्या यथावत छै? नहीं, अभी देखियौ जगह अधिग्रहण अपने में कॉम्प्लिकेटेड चीज छै, ई सहज तऽ नहि छै, लेकिन हमर सबके जे कमिटमेंट छै, जे हमर सबके तैयारी छै, ओहिमे हिसाब से बहुत कॉम्प्लिकेशन ही आबि गेलै रेल में चाही। खास करके अखन तक हमरा अनुभव की देखल गेलै जे बर्दीवास में एकटा ओ एकटा लोकल सबके कनि जे कनि बहुत एक्सपेक्टेशन छै, ओहि चलते कनि विलम्ब भऽ रहल छै। अदरवाइज पूरा पश्चिम में अहाँके बर्दीवास से लेकर रौतहट तक में कोनो विवाद, बहुत सामान्य विवाद सब भेलै जे हमसब सॉल्व कऽ लेने छी। और इनरवा से लऽ कऽ काकड़भिठा के भी हमसब जगह अधिग्रहण के जे प्रोसेस छै ओकर अंतिम चरण में छी। आब ओकर मूल्यांकन एहि इनरवा काकड़भिठा के विषय में जेनाकि किछु दिन पहिले जे ठेका सेहो खारिज कयल गेलै, समझौता खारिज कयल गेलै, तऽ की कारण रहलै, कैला खारिज करऽ पड़लै? एकटा इहो कहल जाइ छै कि मतलब सड़क जे विस्तार होइ छै या रेल विस्तार होइ छै ओकरा कंटिन्यू करऽके चाही, बीचमे गैप कऽ कऽ मानि लू जयनगर तऽ बहल छै, जयनगरसँ आगाँ बढ़ाबऽ पड़लै ने ओहि साइड, लेकिन ओतऽ नहि बढ़ा कऽ एके बेर इनरवासँ काकड़भिटा किया कयल गेलै, तऽ इहो प्रश्न उठै छै। तऽ एहन किसी किया लगाओल गेलै? जी नेपाल सरकार के खारिज करऽ पड़लै। ई एकर नामाकरण छै पूर्व पश्चिम विद्युतीय रेल मार्ग। जी तो नेपाल सरकार के अखन की थिंकिंग भेलै जे पूरब से शुरू कयल जाय, और कोनो अन्यथा बात नहि छै। और एकरा इनरवा बर्दीवास खंड के सेहो हमसब किछु दिन के भीतर में काज आगाँ बढ़ाब। कहक मतलब की भेलै जे पूरब से काज शुरू हुअ के जे सरकार के नीति छै ओहि हिसाब से एकर प्रोसेस आगाँ बढ़ल छै। और जहाँ तक एकर टेंडर के बात कहली, ओकर हमसब चाहली जे पैरेलल जगह अधिग्रहण और टेंडर के काज शुरू करी, लेकिन कोरोना के कारण से कनि जगह अधिग्रहण में हमरा सबके सोचल सफलता नहि भेटलै, ताहि लेल ई सब टेंडर अखन स्थगित कऽ कऽ किछु दिन के बाद फेर यानी जगह अधिग्रहण के शेप में आबि गेल छै, तकर बाद हमसब फेर टेंडर प्रोसेस से काज अगाडि बढ़ेबै। और जे नीति छै सरकार के से पूरब पश्चिम के जे विद्युतीय रेल मार्ग छै पूर्वे से शुरू भेल, ताहि लेल ओहिमे अन्यथा कोनो विशेष बात नहि छै। मतलब पूर्व पश्चिम रेल मार्ग के नीति छै ताहि अनुसार पूर्वे शुरू कयल गेल। पूरब से शुरू भेल। आ जनकपुर तऽ पहिले से पुरान रेल छलै, ताहि दुआरे प्राथमिक भाग। और अहाँके नरवा बर्दीवास के सेहो सरकार के एकदम हाईएस्ट प्रायोरिटी में छै। अब अहाँके काकड़भिटा से बर्दीवास के काज शुरू हेतै, एम्हर बर्दीवास से निजगढ़ तक भइए रहल छै, तऽ पूरे ट्रैक बनाबऽ के सरकार के एखन नीति छै। तऽ अन्त अन्त सेहो चलि आयल छी, तऽ मिश्र जी अपनेके की लगैए, जेना जाहि हिसाबके परिकल्पना कयल गेल छै कि रेल सञ्जाल नेपालमे विस्तार करी, तऽ एकटा तऽ कही तऽ जनकपुरसँ जयनगर तऽ पुराने एकटा संरचना छलै, ओहीके इन्हेंस कयल गेलै, बढ़ाओल गेलै, आ ओहि जे आब बड़ी लाइन चलऽ लागल छै, चलऽके तैयारीमे छै। तऽ आब सपना ई देख रहल छै नेपाली जनता कि आओर विस्तार हुए, मतलब जाहि हिसाबसँ अपने कहली कि विभिन्न किसिमके इलेक्ट्रिकल रेलवेसँ लऽ कऽ विभिन्न किसिमके रेलके बात सब तऽ आयल छै, लेकिन ई सपना कतेक साल लगतै पूरा होय ला? देखियौ हमर सबके तैयारी जे हिसाब से छै, नेपाल सरकार के राष्ट्रीय योजना आयोग, अर्थ मंत्रालय, रेल विभाग, भौतिक पूर्वाधार यातायात मंत्रालय, ओ सरकार के नीति अनुसार चलै छै। हमर सबके तैयारी स्टडी डिजाइन पार्ट छै जे नेपाल सरकार, ओहि सबके काज हमसब कर रहल छी। और जे भी कंस्ट्रक्शन के आदेश सब छै, नीति कार्यक्रम और बजट छै, ओहि सेक्टर में हमसब कंस्ट्रक्शन के काज आगाँ बढ़ा। अखन पूर्वाधार के तैयारी के काज जोर तोर से चलि रहल छै और सरकार के एकदम हाईएस्ट प्रायोरिटी में छै। ताहि लेल हमसब उम्मीद करी जे निकट भविष्य में आबऽ वाला दिन में रेलवे सेवा के विस्तार नेपाल में बहुत नीक जकाँ हेतै और जल्दी हेतै। जी बहुत बहुत धन्यवाद। Thank you. दर्शक वृंद, ओ छलै बलराम मिश्रा, रेल विभाग के महानिर्देशक। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै कि जनकपुर जयनगर रेल कहियासँ संचालन हेतै आ जे रेल बनि चुकल छै ओ बनि चुकल रेल कतऽ छै, एहि विषयमे बातचीत करै छलियै। हुनकर ई कथन रहलै कि रेल बनि कऽ तैयार भऽ गेल छै, बिहारमे पहुँच गेल छै आ 6 महीनासँ बिहारमे छै रेल, आ काल्हि नहि तऽ परसू रेल ओतऽसँ चलतै, या कही एक हफ्ताके भीतरमे दुनू रेल जनकपुर धाम पहुँच जेतै। आ ताहिके बाद जे चलाबऽके जे बात छै से 2 महीना भीतरमे रेल चलतै, या कही आबके विवाह पञ्चमीसँ पहिले रेल सञ्चालन भऽ जेतै, से हुनकर प्रतिबद्धता छलै। बेस तऽ नमस्कार।